फ्रेंड्स किछु एहन नजारा जे बहुत ही सुन्दर लगैत रहै छै कखनो कखनो देखऽमे। अहाँ सब गोटे ई नजाराके देखू, कतेक बढ़िआँ ई रातिके नजारा अछि। बहुत ही नीक लागि रहल अछि देखऽमे ने। वाह, कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि। सोचलहुँ अहूँ सबके सङ्गे एकरा शेयर करू। बहुत ही नीक ई नजारा देखऽमे लागि रहल छै। अहाँ सबके ई नीक नीक नजारा हम सोचै छी जरूर आनब। तऽ फ्रेंड्स, केहन लागल अहाँ सबके ई रातिके नजारा? बढ़िआँ लागल? हमरा तऽ बहुत बढ़िआँ लागल। तऽ सोचलहुँ चलू हम अपन सारा यूट्यूब फैमिलीके सङ्गे ई रातिके बहुत बढ़िआँसँ नजाराके शेयर करू। बहुत बढ़िआँ हमरा लागल। चलू आब घर चलै छी, घरपर देखै छी रातिमे हम अपन फैमिलीके लेल डिनरमे की बनाबै छी। चलू फटाफट। तऽ हम डिनरमे बनेबै ऑमलेट कढ़ी। तऽ की केलियै, 2टा प्याजके चॉपरमे हम छील कऽ डालि देलहुँ हेँ, 2टा हरी मिर्चके एकरा चॉप कऽ लेलहुँ हेँ। इम्हर एकटा बाउलमे कटल धनिया पत्ता डालि देलहुँ हेँ। आओर हम की केलियै, जे चॉप केने रहियै हरी मिर्च आओर प्याजके, आओर ओ डालि देलहुँ हेँ ई तरीकासँ। आब एहिमे की करबै, कनिक हम नमक, कनिक ज्यादा नहि, आओर कनिक हल्दी पाउडर डालि दै छियै। आब एहिमे हम की करबै, अंडा जे जते अंडाके अहाँ ऑमलेट बनायब ओते अंडाके एक ही जगह तोड़ि कऽ एहिमे डालि दिअ। हम जेना 6 अंडाके ऑमलेट बनेबै तऽ हम 6टा अंडाके फटाफट तोड़ि कऽ डालि दै छियै। तऽ देखू, इएह तरीकासँ हम सारा अंडाके तोड़ि लेलहुँ हेँ। आब हम एकरा की करबै, बढ़िआँ जकाँसँ एकरा हम मिक्स कऽ दै छियै ई तरीकासँ। आओर एकरा मिक्स कऽ कऽ हम की करबै, साइड कऽ कऽ राखि दै छियै। देखू, मिक्स भऽ गेल, साइड कऽ कऽ राखि दै छियै। इम्हर हम गैस पर ऑमलेट बनाबऽवला पैन गर्म होऽ लेल डालि देने छियै। गर्म भऽ गेल छलै। एहिमे हम की करबै, कनि तेल डालि देलहुँ हेँ आओर एकरा तेलके बढ़िआँ जकाँसँ ई तरीकासँ फैला लै छियै। तऽ देखू, बढ़िआँ जकाँसँ तेल गर्म भऽ गेल अछि। एहिमे अब हम कलछुलसँ की करबै, ई जे अंडाके घोल मिला कऽ रखने रहियै ओ डालि दै छियै तरीकासँ फैला कऽ। आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ उठा कऽ आओर कनि हम हिला कऽ फैला लै छियै। तऽ देखू, एकदम मीडियम फ्लेम पर हम ऑमलेट बनेलहुँ हेँ। तऽ एक तरफसँ ऑमलेट सीख गेल छलै आओर दूसरा तरफ हम पलटि लेलहुँ हेँ आओर 2 मिनट एकरा सेकबै बढ़िआँ जकाँसँ। देखू, दोसरो तरफसँ भऽ गेल अछि। हम इएहमे की केलियै, ई तरीकासँ कट लगा देलहुँ हेँ छोलनीसँ ही। आओर अहाँ चाहू तऽ प्लेटमे निकालि कऽ आओर चाकूसँ भी अहाँ कट लगा सकै छी। एक ऑमलेटमे अहाँ 4 कट लगा लिअ या 8 कट लगा लिअ, जेहन अहाँके राखऽके। हम 4 कट लगेलहुँ हेँ, देखू ई तरीकासँ। आओर हम प्लेटमे एकरा निकालि हम प्लेटमे निकालि लेलहुँ हेँ। आओर सेम प्रोसेससँ हम सारा ऑमलेटके बनाकऽ कट लगाकऽ देखू प्लेटमे रेडी कऽ कऽ राखि लेने छियै। आब हम ग्रेवी बनाबऽके प्रोसेसमे चलै छी। तऽ गैसपर कड़ाही गर्म हुअ लेल डालि देने छी। कड़ाही गर्म भऽ गेल अछि। एहिमे अब हम तेल डालि दै छी आओर तेलके बढ़िआँ जकाँसँ गर्म कऽ लेबै। तऽ तेल हमर गर्म कनि भऽ गेल छलै, तऽ हम एहिमे कनि जीरा डालि देलहुँ हेँ आओर 2टा हम लाल मिर्चके तोड़िकऽ ई तरीकासँ डालि देलहुँ हेँ। आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ हम चटकऽ दै छी। कनि हींग डालि देलहुँ हेँ। ई तीनू चीजके बढ़िआँ जकाँसँ हम भूनि लेबै। तऽ देखू, ई भुना गेल अछि। इम्हर हम की केलियै, 3टा प्याजके, मीडियम साइजके प्याज छलै, चॉप कऽ कऽ हम एहिमे डालि देलहुँ हेँ आओर प्याजके बढ़िआँ जकाँसँ एकदम लाल कऽ कऽ एकरा हम भुनबै। तऽ देखू, प्याजके एकदम कलर चेंज भऽ गेल अछि। एहने लाल हमरा प्याज भुनल चाही। ई भुना गेल अछि। एहिमे हम की करबै, 2 चम्मच भरिकऽ अदरक लहसुनके पेस्ट डालि देलहुँ हेँ आओर हम एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ कऽ 1 मिनटके लेल भुनबै। तऽ देखू, 1 मिनटके बाद देखू एकर कलर चेंज भऽ गेलै, भुना गेल अछि। आब एहिमे हम ड्राइ मसाला सब डालि दै छियै, जेनाकि कनि हल्दी पाउडर, स्वाद अनुसार नमक, कनि धनिया पाउडर, कनि लाल मिर्च पाउडर आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ लै छियै। एहिमे आब हम कनि जीरा पाउडर डालि दै छियै, भूलि गेल छलहुँ हेँ, एहि दुआरे हम डालि देलहुँ हेँ। आओर एकरा मिक्स कऽ लै छियै। देखू, हमर मसाला कनि ड्राइ हुअ लागल तऽ कनि हम पानि डालि देलहुँ हेँ आओर एकरा हम भुनबै। पानि डालि कऽ बढ़िआँ जकाँसँ ई मसाला मिक्स भऽ जायत। देखू, ई तरीकासँ। आब एहिमे हम की करबै? एकटा बड़ा साइजके टमाटरके चॉप कऽ कऽ हम रखने छी, ओ डालि दै छियै आओर एकरा हम बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ देबै मसालामे आओर एकरा हम लो फ्लेम पर हम भुनबै मसालाके। तऽ देखू, लो फ्लेम पर कतेक बढ़िआँ जकाँसँ मसाला भुना रहल अछि। देखू, कलर बिल्कुल चेंज भऽ गेल अछि। अभी नहि भुनायल अइ मसाला। देखू देखू, 5 मिनटसँ ई मसालाके हम बढ़िआँ जकाँसँ भुनि रहल छलहुँ हेँ। कतेक बढ़िआँ ई मसाला भुना रहल अछि। एहिमे अब हम की करबै? 1 चम्मच भरिकऽ गरम मसाला पाउडर डालि दै छियै। आब गरम मसाला पाउडर डाललाके बाद हम ज्यादा देर ई मसालाके नहि भुनबै, मात्र 2 मिनट भुनबै। तऽ देखू, 2 मिनटसँ मसाला भुना रहल छलै। देखू, ड्राइ भी हुअ लागल, मसाला पकड़ऽ लागल। आब एकदम मसाला भुना कऽ रेडी अइ ग्रेवीके लेल। हम ग्रेवी अपन अनुसार लगा रहल छी। हम अहाँसभ अपन अनुसार ग्रेवी लगाउ। आओर देखू, ग्रेवी हम लगा लेलहुँ हँ आओर ग्रेवीके बढ़िआँ जकाँ सँ हम अभी एकरा हाई फ्लेमपर हम ग्रेवीके पकेबै। तऽ देखू, हाई फ्लेमपर करीब ग्रेवी 5 मिनटसँ पकै छलै, लेकिन आओर कनि एकरा हम खौलेबै। तऽ देखू, 7सँ 8 मिनटसँ ई ग्रेवी खौलै छलै। एकदम परफेक्ट ई ऑमलेट डालऽके लेल रेडी भऽ गेल अछि। हम एहिमे अब सारा ऑमलेट जे बनेने रहियै, कट केने रहियै, ओ डालि देलहुँ हँ। आओर ऑमलेट डाललाके बाद हम ई की करबै? ग्रेवीके साथ हम एकरा 5 मिनट तक पकेबै, ज्यादा देर नहि, नहि तऽ ऑमलेट टूटि जायत। 5 मिनट, 4 मिनट अहाँ पका लिअ। देखू, ई तरीकासँ। तऽ देखू, हमर ई ऑमलेट कढ़ी एकदम बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। करीब हम गैस ऑफ कऽ देलहुँ हेँ आओर ऊपरसँ कटल धनिया पत्ता डालि देलहुँ हेँ। आओर एकर तुरन्त अहाँ नहि खायब, करीब 10 मिनटके बाद खायब तऽ बढ़िआँ देखऽमे लागत आओर टेस्टी लागत। तऽ देखू, ई ऑमलेट कढ़ी लाजवाब डिनर लेल बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। देखू, कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि। तऽ देखू, हमर डिनर तैयार भऽ गेल अछि। बच्चा सबके चलै छी खाय लए देबऽ लेल। अहाँ सबके केहन ई लागल? नीक लागल हमर रेसिपी तऽ अहाँ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करबै। एलहुँ आओर ऑमलेट कढ़ी बनेलहुँ। केहन लागल अहाँ सबके ई डिनरमे ऑमलेट कढ़ी, अहाँ सब जरूर बतायब। आओर ओकर संगे हम भिंडीके भुजिया आओर रोटी भी बनेने रहूँ, लेकिन ओकर रेसिपी हम नहि शेयर केलहुँ, कियाकि ओ तऽ सबके आबैए। तऽ चलू, आइ केहन लागल हमर ई स्पेशल डिनर अपन घरके, अहाँ सब हमरा जरूर बतायब। फेर मिलै छी नेक्स्ट वीडियोमे, तब तकके लेल बाय बाय।